नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चाँदनी अखन हम मधेश प्रदेश सभा लगमे उपस्थित छी आ हमसब खास कऽ कऽ बातचीत करब आइ जे किछु दिन पहिने हाउसमे बात उठल छलै सदन चलऽके समयमे जे एकटा मान्यके घरमे कुटपिट भेल छै आ यथार्थ घटना की छलै। तऽ एहिके प्रसङ्गमे आइ हमरा सबके बीचमे जे व्यक्ति छथि जिनका सङ्गे ई घटना घटल छलनि, माननीय शहीदा खातून जी, हुनका सङ्गे हमसब बातचीत करबनि आ विस्तृत एहि घटनाके बारेमे जानकारी ली। पहिले हुनका स्वागत करी। अपनेके स्वागत छै मान्य जी। नमस्कार। ई एक्चुअलमे ई घटना की छलै? ई घटना अहाँके इसकुलके लऽ कऽ भेल, मदरसाके लऽ कऽ। अहाँके गोलबेर नापा 13 दुर्गापुरमे मदरसाके 4 क्लास दर्ता है। अहाँके बैसाख 7 गतेमे जे इसकुलमे बच्चा सबके नाम लिखबऽ गेलै तऽ कहलकै अहाँके अपने मदरसा 4 क्लास दर्ता है, से नेपाल सरकारके सुविधा होइए जाइते है तऽ दोसरो इसकुलमे नहि लऽ सकै छियै, ओहिसँ 5 क्लासमे आउ आ चाहे ओहिसँ नाम कटा कऽ आउ। तऽ हमरा लगन एलै पब्लिक सब तऽ हम ओकरा कहलियै कमतीमे जे ई बच्चा आओरके शिक्षाके जे एतेक अपराध भऽ रहल अइ तऽ अहाँ टीचर कैला नहि रखै छियै? तऽ ओ हमरा जोरे कहलकै ओहिसँ तोरा कोन मतलब हौ? हम कहलियै एहि क्षेत्रके हम एकटा सांसद छियै, ताहि दुआरे हमर अधिकार हइ। आओर दोसरा नम्बरमे एहिके बच्चा नहि, नेपालके कोनो बच्चा शिक्षासँ वञ्चित हेतै तऽ आवाज उठेनाइ हमर अधिकार भी हइ, ओहिसँ अहाँ वञ्चित नहि कऽ सकै छी। तऽ कहलकै जेकि ओ हमरासँ जिम्मेवारी नहि लऽ कऽ अहाँ बोलू जाउ अधिकृत लगन से कहलकै। तऽ हम अधिकृतसँ पुछलियै वास्तवमे एकर कथी कथी, तऽ कहलकै हँ एहिसँ हम सुविधा अहाँके 4,92,233 रुपैआ 20 पैसा दै छियै, अहाँके टीचरोके पैसा दै छी, खाजा भत्ताके पैसा दै छी, अहाँके छात्रवृत्तिके पैसा दै छी, टेबुल बेंच आ अहाँके वाईफाई तकके पैसा हमसब तीरै छियै। लेकिन ओहियो कुछोके व्यवस्था ओ नहि करने हइ। तऽ हम कहलियै जे ओकर समितिके हइ, तऽ कहलकै समिति नहि, एकटा सोबरत नामके हेड मास्टरमे बोलू ओकर नाम हइ, जेकि ओ 5 क्लास पढ़ल लोक नहि हइ। तऽ सोबरत नामके तऽ हम अहाँके मेयर साहेब सङ्गे बात करलियै, 3-4 पटक मेयर साहेब सङ्गे बात करलियै, वार्डाध्यक्षसँ पटक पटक वार्डाध्यक्ष सब गेलै जेकि एहि चीजके वास्तवमे निरीक्षण होबऽके चाही, समिति बनऽके चाही। तऽ अहाँके ओहिके समितियो बनबैके लागिमे पूरे प्रयास करलियै। 2-4 दिना हमरा प्रति ओनाहितो ओसब उटन फुटन भऽ जाइ, बड़ नेता भऽ गेलै, बड़ कलाकार भऽ गेलै, अब हे देखबैला हीरो पानी कहि कऽ सेहो कहै हमरा। लेकिन हम ओहिके कान बात नहि दऽ कऽ कमतीमे बच्चाके शिक्षा होइ कहै कऽ हम तेहन आवाज उठबैके लागिमे वास्तविकमे वार्डो अध्यक्ष ओकर पूरे भरपूर छानबीन करै लए आबै, 1 महीनामे 2 बेर 3 बेर निरीक्षणो करै लए आबै। वार्डो अध्यक्ष एक बारी एकदम रहै उटंग पुटंग करने, एक बारी रहै हाथ पात करै पर वार्डो अध्यक्षके अहाँके। तब हम कहलियै एना के नहि तऽ कमतीमे एकरा निगरानी करै लए समिति बना दियौ। तऽ इन सब ओना के नहि मानलकै। तऽ हम अहाँके ओहि जे प्रशासनके कहलियै, शिक्षा अधिकृत अयलै, प्रशासन भी अयलै। अहाँके 2टा इलाकासँ प्रशासन अयलै, सुखीपुर इलाकासँ, अहाँके गोल बाजार इलाकासँ प्रशासन अयलै। ओ प्रशासनके बीचमे अधिकृतके बीचमे अधिकृत कहलकै जे वास्तविकमे एकर समिति के सब छियै? तऽ कहलकै समिति उमिति नहि, हम सिंगल छियै। हमरा अहाँके बात होइते हइ तऽ कथी कहै छियै हम सिंगल छियै कहि कऽ से कहलकै। ओ सब कागज मिला कऽ दै हइ आ ओकरा पैसा जेबीमे जाइ हइ। ओ समाजमे केकरो खोज नहि, पूछ नहि, दुनियादारी किछु नहि। इएह पटक पटक आवाज भेल। ओहि दिना अहाँके समिति क्लोज कऽ देलकै, नहि बनबऽ देलकै। ओहू दिना एतेक आवाज उठेलकै महिला सब जे नहि बनबऽ देलकै। ओहि दिना हम अहाँके एहने 8 बजे भोरे भोरे पूस 8 गते 8 बजेमे भोरे भोरे जे हम बुलि सहिल कऽ आयल रहियै, तालेमे रामचन्द्र काकाके बेटा अहाँके एकटा राम जानकी मन्दिरके चिट्ठी लऽ कऽ अयलै जे हमरा कमतीमे माने जी एहि मन्दिरके कनि जे कनि सौन्दर्यीकरण कऽ दिअ। तऽ ओ कहलियै बैठू कमतीमे चिया तऽ खाउ। ताले हमर बच्चा चिया लऽ कऽ अयलै ने तऽ ओहि छतपर से ओसभ बार बार हमरा घरके वीडियो बनबै लए कोशिश करलक। कोइ मेहमान आयल, गेस्ट आयल, किछो आयल तऽ वीडियो बना। हम नेता छी, हमरा लगन तऽ हजारो रङ्गके लोक औतै अखनी, तर ओ हरदम वीडियो बनबैके प्रोग्राममे रहल। ओ वीडियो बनबै नहि। हमर बौआ कहलकै हमरा ओहिया गेस्ट अयलै, अहाँके वीडियो बनबैके कोइ अधिकार नहि। कहलकै मान्यके बेटा छी, देखबै छी बोलू दादागिरी फाड़ि देबो कहि कऽ। कहलकै खबरदार एहन बात बजलै तऽ हमरा बेटाके फट्टे घीच कऽ पीटऽ लगलै। हमर मालिक गेलै, ओकरा जाँघ ईंटा लऽ कऽ तोड़ि देलकै। हमर भैया अहाँके रातिमे हमर बेटीके 8 महीनाके डिलेवरी हइ, ओकर खीर पूरी बगिया लऽ कऽ आयल रहै, ओकरा अहाँके कहलकै अहाँ केना कऽ करै छी अहाँ सबमे बोलू एना एना। हमरा भैयाके मारलकै, रड लऽ कऽ कपार भाँगि देलकै, लाठीके हुर लऽ कऽ मारने हइ, 2 गो 3 गो दाँत तोड़ि देलकै ओकर। अहाँके हरेक प्रमाणके साथ कहै छी। एकोटा फोल्ड हेतै तऽ जे भी बात फोल्ड हेतै हमरासँ तऽ अहाँ कहि सकै छी, हम प्रमाणके साथ दऽ सकै छी। अहाँके शिक्षाके डाटा भी लऽ कऽ कहै छी, ओकरा आओरके हथियारके साथ कहै छी, अहाँ अपना घरके घटना सहित बात कहै छी, जेकि कतहु फोल्ड नहि भऽ सकै। जेनाकि ओ कहै हइ हरेक मीडियामे, खने कहै हइ जे एकटा मीडियामे कहै हइ ओहि पैसासँ हम जगह किनने छियै। अपने पर आरोप छै एकटा जे अपने 40,000 रुपैआ, जेना कृष्ण महराके हत्याके घटनामे मोहम्मद नसीक के माँ संगे अपने 40,000 रुपैआ जे छै से मंगने छियै, एहन आरोप प्रत्यारोप के बात आबि रहल छै। की छै ई, की छै? हमरा हमरा जरे ओ कोनो जुड़ले बात नहि है, ओहिसँ हमरा कोन बात रहै छै? ओ अफवाह एकटा कथी के नेता है, नेता पर तऽ 18 रंग के बात, अखन तऽ 100 रंग के, जेना के पी शर्मा ओली पर बात उठे, प्रचंड पर बात उठे, शेरबहादुर देउबा पर बात उठे, हरेक रंग के बात। तऽ ओ एकटा फेक बात, एकटा नेता के नीचा करे के, ओहिसँ हमरा कोनो मतलबे नहि। मदरसो में किछु निर्माण के अथी में ओहू में अपने के मतलब की कहै छै जे समेत विवाद मतलब भेल छै, ओहू में पैसे के चल खेल के बारे में माननीय मतलब केने छै अथवा हुनका अपेक्षा छै, ओहू के मदरसा के बारे में अपने पर आरोप लागि रहल छै, की छै? मदरसा के बारे में जे कहै हम ढलान केने छियै तऽ ओकरे मुँहसँ जाहिमे वीडियो रिकॉर्ड है ओ रिकॉर्ड सुनियौ। ओकरा खानदान से भी 5 रुपया नहीं देने है, पूरा नबी मियाँ के खानदान पैसा दऽ कऽ मदरसा ढलान केने छियै, हमरा लग ओकरे बजला मुँह के रिकॉर्ड है। दोसरा नंबर में मदरसा के जगह किने के बाद जे कहै ओहि पैसा से हम जगह किनने छियै, अहाँके 40 घर के आदमी 15-15 हजार रुपया देने, ताहिमे 30,000 हम अपने दऽ कऽ दुनू प्राणी सबसँ पहिने शुरुआत ओहिके हमही करौने छियै। कब्रिस्तान बॉन्डी इएह प्रदेश सरकारसँ पैसा लऽ जाकऽ कब्रिस्तान बॉन्डी हमही करौने छियै। हमर ससुरके डेट भेल है तऽ ओकरा नाम पर पूरा मस्जिदके प्लस्तर हमही करौने छियै, जेकि काम कराबैमे अगाड़ी फिर भी ओकरा आरके कोनो दायित्व भी नहि है, आ हमरा पर उनटे आरोप लगा लगा कऽ केना के मान्य के नीचा देखेबै के कऽ ओकर से सपना। मान्य के देखेतै अपने के? अपने सबके जनता के मत सँ निर्वाचित भऽ कऽ अपने आयल छी, अपने के ससम्मान सम्मानित कऽ कऽ जे छै से अखन अपने एहिठाम छियै, तऽ एहिमे नीचा देखाबऽ के अथवा एहिमे कोन एहन बात छै, कैला एना करै छै लोक? की की ओ एना एहि दुआरे करै है जेकि हम किनको हुनका और के खाना घटै छल तऽ खानाके व्यवस्था, कपड़ा लत्ताके व्यवस्था, हरेक चीजके व्यवस्था, हमरा जोरे किनको अपन पारिवारिक झगड़ा नहि, नहि हमरा जोरे केकरो लेन देनके झगड़ा है, नहि हमरा जोरे केकरो बात विचारके झगड़ा है। रहि गेलै कथी, जब हम शिक्षा पर आवाज उठौलियै ने तऽ बुझलकै व्यक्तिके पैसा तऽ हमरा जेबीसँ खाल दोसँ खतम भऽ जेतै, ओहि पर ओ पूरा 8-9 घरके परिवार मिल कऽ हमरा घर पर अटैक केने है। जेनाकि अखन तक ओहि घटनाके कहाँ तक निर्णय गेल छै, एहिमे सेहो अहाँके हाउस चलैत काल सदनमे बात उठल छलै, तऽ ओहिमे की भेलै, कतऽ तक ई बात मतलब अहाँके गेल छै, एहिमे प्रहरी सबके केहन भूमिका छै, अथवा सदनमे ई बात उठलै तऽ सदन सांसद सबके केहन ओहिमे सहानुभूति पेलियै? एना है हमर हम तऽ पूरा 5 प्राणी रहे राजा जी का घायत में। अपनाहु के कतौ ने कतौ वीडियो वायरल भेल छै, कहै छै जे अपनाहु छी पिटने। एना है हमरा घर पर पूरे अटैक केलकै, हमरा पूरे परिवार के पूरे खत्म खत्म कऽ देलकै। रहि गेलै हमरा जे झोंटा छोड़लकै ने तऽ हम अपना बेटी के देखलियै मरलकै मचिया, फेर मचिया उछौलकै तऽ ओकरे लाठी छीन कऽ अपना बेटी के बचावा करने छियै। हम अपना बेटी के 8 महीना गर्भवती है, हम हुनकर बचेबा मात्रे करने छियै। तरह तऽ हमरा पूरे परिवार के खूने खून रहे नहा देने। हमरा दूर एहिठाम बात उठलै, किछु काल अवरोधो भेल रहै अपने के विषय के लऽ कऽ सदन, तऽ की एहिमे मान्य सबके केहन सहानुभूति भेलै, केहन अहाँके अखन तक एम्हर सहानुभूति भेट रहल छै? मान्य सबके सबके विचार है अखन तऽ सब दिसन से कहै है जेकि वास्तविकमे जे ई चीज नहि नीमन भेल है कहि कऽ केकरो घर पर जाकऽ आम पब्लिक के एकटा कोनो समुदाय के घर पर जाकऽ अहाँ अटैक नहि कऽ सकै छियै, तर एकटा मान्य छियै, एकटा सब कोई के हरेक समुदाय के हम विचार रखे वाला लोग छियै, हरेक समुदाय के एकटा सहारा होय वाला लोग छियै, तर हमरा घर पर जाकऽ पूरे परिवार के एहन सामान सब हथियार लेने, बियर के बोतल, रॉड, लाठी, ईंटा, पत्थर, मचिया, हरेक चीज से अटैक करने छै कि मारे दे के, एकेटा रहे ओकरा बेटा के मारि दे चाहे ओकरा घरवाला के मारि दे कहि कऽ। माननीय जी, अब जाहि देश के अगर माननीय मंत्री अगर अब सुरक्षित नहीं रह गेलै तऽ आम पब्लिक केना के सुरक्षित है? आप केना के कहाँ सब, जब खुद अपने में अहाँ सब अब नहीं छी सुरक्षित तऽ आम पब्लिक लेल आप केना के कहाँ सब पर विश्वास करते, केना के आगा अहाँ सब बढ़बै? वही चीज हमरा एकदम एहिसँ एहि प्रशासन से एकदम तकलीफ भऽ रहल है अखन तक ला, प्रदेश सरकार से जे तकलीफ भऽ रहल है जे एकटा एकटा पब्लिक में हरेक पब्लिक के जोगावे वाला, हरेक बुंदा बुंदा के आवाज उठावे वाला महिला, एकटा हम एकटा हम राजनीति कोई कह का तब हमरा हमर पैदान से मान्य नहि छियै। 20 साल संघर्ष करला हम मानने छियै, महिला मुक्ति नेपालमे खटला हम मानने छियै, स्वयं सेविका बनलाहा हम लोग छियै, लोकप्रियमे से आयल छियै हम। हरेक दुख सुखमे जनताके साथ देला लोग छियै हम। आइसँ नहि 20 बरससँ खटला महिना छियै, हरेक चीजके अनुभूति है। आइ तक लए किनको हम उफ बातो नहि कहै छियै, जेकि अहाँ ई वीडियोमे देखने हेबै, जे वीडियोके वएह सब घीच कऽ वायरल करने। हमरा घरमे तऽ सब प्राणी मरले रहै, कोइ वीडियो नहि घिचने छियै। काल्हिो एखन लहान पत्रिका लहानसँ पत्रकार आओर गेल छलै, तऽ पत्रकारोके अहाँके बेज्जत बेज्जत कऽ कऽ भगा देने है। आ तब उनटले वीडियो घीच कऽ एकटा वीडियो टिकटॉक पर फोर फोर गाना धऽ कऽ देने, तखनी प्रशासन होइए गेल छलै। अखन तक लए हमरा घर पर अटैक करिते ओ सब। माने जे अगर दू समुदाय बीचके अगर बात रहतै तऽ कहितियै जे मतलब एकटा समुदायके जे छै से अखनो अपने सबके समुदायके दोसर समुदाय देखऽ नहि चाहि रहल छै, लेकिन एके समुदाय मुस्लिम समुदायके जाहि समुदायसँ अपने बिलोंग करै छी ओहि समुदायसँ एतेक बड़का घटना घटल छै। आ एहि घटनामे आरोप प्रति आरोप लागि रहल छै, तऽ एहिमे प्रहरी अथवा हॉस्पिटलोसँ अपनेके सुनलहुँ हेँ जे कहै छी जे नॉर्मले ओहिठामसँ जे छै से अपनेके बनाकऽ रिपोर्ट दऽ चुकल छै। तऽ एहिमे केना बुझा रहल अइ कि मतलब यदि आब अहाँ सब अगर एहि तरीकासँ अपने सेफ नहि महसूस करै छियै, आम पब्लिक आम जनता के लेल आब की सोचि रहल छी, की भयभीत भऽ रहल अइ? हम आम पब्लिकके अभियो भी सुरक्षा दैके लागि तैयार छियै। जे कि काम करऽ पड़तै ओ काम करिते छियै। अभी तक हम कोनो काम नहि पछाड़ी नहि छियै। रहि गेलै हम नेता छियै, हमरा रोडोमे गोली मारि देतै ने ओकरा कोइ अफसोस नहि हमरा लगन। एहि दुआरे अफसोस नहि है, हम जनप्रिय लोक छियै, काज करै छियै। 5 आदमीके नीक लगतै तऽ 1 आदमीके कहू नहि नीक लगतै तऽ किछु भी कऽ सकैए, ओहिके लागि कोनो दिक्कत नहि है। रहि गेलै कथी जे ओकर काम है, ओकर काम जे देख रहल छियै ने, एकटा उडनटा एकटा एकटा ओकरा आरके गर्व होबक चाही जे मुस्लिम समुदायसँ एकटा महिला उठि कऽ उत्थान कऽ कऽ एकटा सांसद है, ओकरा आरके एकटा गर्व होबक चाही। लेकिन नहि बुझैके कारणसँ, ओकरा आरमे समझदारी नहिके कारणसँ एते ई चीज कऽ रहल है उडनटा हरदम। आ ओहि अहाँके शिक्षा नहि भेलाके कारणसँ एतेक पछाड़ी पड़ला आ पछाड़ी पाड़े है। अखनके डेटमे कतेक चुनौती छै बुझा रहल ये? जेना अखने अपने कहलियै जे हम ओहिठाम माननीय जहियासँ भेलै तहिएसँ एतेक विवाद चरगा चरकी हेतै भेल, आ कतेक चुनौतीपूर्ण छै, कतेक चुनौती देख रहल छियै? हम अपना जीवनमे ओहि समुदायमे जब से धनुषा जिला अहाँके सबैला नगरपालिका 10 हमर माइती, और सिराहा जिला गोल बाजार नगरपालिका 13 दुर्गापुरमे हमर ससुरा। हम ओहि गाँवमे गेलियै, हम सब दिन संघर्षे करै छियै, हरेक चीजमे हम संघर्षे ओहि समाजमे देखलियै। जेकि होइए ने 2-4 आदमी व्यक्ति एहन रहै जेकि केकरो अगाड़ी चलल। जहिया कि हम सेनो सेविकामे गेलियै तऽ कहै शहीद बाके पुतोहु उडण्ट भऽ गेलै। जहिया कि महिला मुक्ति नेपालोमे गेलियै तऽ कहलकै हमरा श्रीमानके तोहर घरवाली तऽ उडण्ट भऽ गेलौ, देखै छी बोल मुँह कान उघारि कऽ चलियौ रोडपर। आ जहिया नेतामे एलियै तऽ कहलकै आब तोहर घरवाली तोरा लग नहि रहतौ, एकदम ने चिरिक चिरिकके बात ओकरा कहै, हरदम उडण्टे वाला बात। आ मान्य बनलै तऽ आरो तऽ ओकरा आओरके कहै जे कि आब ई केकरो गुदानबे नहि करतौ, तेहन पर ओ आबि कऽ एते हमरा विचलित कऽ रहल है कि बहुत कुछ। केहन विकासके एजेंडा सब ओहिके आयल छलै, केहन सपना देखने छलियै अपना क्षेत्रके बनेबाक लेल? हम अपन सपना तऽ बहुत खूब सुन्दर फूल जे फुलबाड़ीमे रङ्ग बिरङ्गके उजलल रहै ओहन एकटा सपना देखने छलियै। जे कै लागि तऽ आन्दोलने ठाउँसँ हम एकटा राजनीति करै छियै। आइसँ 18 बरस पहिले हम अपना जसपा पार्टी नेपालके जहिया सङ्घीय समाजवादी फोरम नेपाल रहै तहिया हम सक्रिय सदस्यता लेने छलियै। तहियासँ अखन तक लए हमर पार्टीके जते भी हरेक ठाउँ हरेक जगह हरेक मेची देखी महाकाली जे घुरल छियै, हम अपना पार्टीके लऽ कऽ जते कष्ट एलै, हमरा पार्टी पर जते भी वातावरण एलै, हरेक चुनौती लऽ कऽ स्वीकार कऽ कऽ चललियै। तऽ बहुते बड़का पार्टी सम्मान करलखिन जे हमरो आइ एकटा महिला मुस्लिम होइतो एकटा जगह देने है, ओहूके हुनका सम्मान करै छियै। तर एकटा सपना हम रचने छलियै, शहीद भऽ जैतियै तऽ ओ तऽ तली शिकार छलै, तर जिन्दा छियै तऽ सुन्दर हमरो मधेश होइ, हमरो भाषा और सम्मान महिलाके, जे महिलाके हरेक जगह एक कदम चलै चलै पर जे महिलाके अठारह होइ, जे खुलि कऽ हम बजै छियै तऽ हम शहीदा खातून छियै। यदि ओ संघर्ष नहि करने रहतियै तऽ हम आइ घूँघटेके अन्दरमे रहतियै। माननीय जी, अब एतेक अपने बोल्ड एतेक तरीकासँ एतेक भऽ कऽ कहै छी रास्ताके पार करैत एतेक संघर्ष करैत एहि जगहपर आइ अपने छियै, जब एकटा अपने आपमे एकटा पूरे फुली व्यक्ति छी अपने, कही तऽ पहिचानके कोनो मुमताज फी नहि छियै, लेकिन तत्पश्चात अपनेके बात किया नहि अपनेके मुद्दामे सम्बोधन आगाँ बढ़ि रहल छै, प्रहरी किया नहि सुनि रहल छै? एहिपर तऽ बहुत रङ्गके बात या तऽ ई ब्लेम लागि रहल छै कि नहि सुनऽके अर्थी भेलै कि कतहु ने कतहु दोषी अपनेके मानि रहल छै कि अपनेमे दोष छै? देखियौ, ओकर काम है, हमर काम है हर चीजमे हरेक ठाममे आवाज उठबै छियै जेकि हम दोषी छियै, तऽ अहाँ ओ पूरे सम्मानके साथ आउ हमरा सामनेमे, कहू एहि चीजमे अहाँ दोषी छी, तऽ ओ जे दण्डित करै लए चाहतै हम तैयारी छियै। तर फेक बातमे समर्थ करैवला गर्दन कटि जेतै, समर्थ करैवला लोक नहि छै हम। अपनेके बात सदन तक चलि एलै, कतेक एहिमे महिला सब सेहो अखन बहुत ज्यादा मतलब माननीय सब छथिन, कतेक माननीयके सपोर्ट पेलियै, पार्टीके केहन सपोर्ट पेलियै? पार्टीके फुल सपोर्ट है, अन्नो पार्टीके हमरा लगन सब सपोर्ट है। अनेक ठाममे जे ई एकटा फेक वीडियो जे बना रहल है, ओहि बातके चिरै लागी एखन तऽ एस के समिति बनल है, ओकरा कतऽ तक ली चीरफाड़ कर जाइ है, आब देखियौ तऽ। अखन कतऽ तक ई बात छै? अखन तऽ समितिमे काल्हि ओकर समिति बनलै जे बातके वास्तवमे ओकरा स्थल तल जाइ। काल्हि कोन पत्रिकारो सब गेल छलै ओहि स्थलमे जगहमे, हम तऽ जनकपुरमे छियै, स्थलमे गेल छलै, ओकरा जे ओकरा चिरै लए चाहलकै पत्रिकारेके एते विरोध करलकै ओकरा दिसनके महिला आओर 8-10 टा जे पत्रिकारो काल्हि भागि गेलै। हमरा कहियो फोन कऽ के एकटा वार्ड अध्यक्ष कहलकै, यौ मान्य जी पत्रिकारो ये सब भागि गेल, बोल तते विरोध करलक पत्रिकारके। हम कहलियै आब पत्रिकार जानथिन आ ओहिके प्रशासन जानतै। मान्य जी, अहाँ सब जे सदनमे हम दुनू चीजसँ अहाँके थपा बात, एक तऽ अपनेके संघर्ष अपना संग घटना घटलै ओ घरमे, अपने सब जे आवाज उठबै छियै संसदमे ओ कतेक सम्बोधित होइ छै, ओ बात कतेक जे छै से सुनै छै? एना है कि अखन तक लमे जेना हमसब बात उठा रहल छियै, बात उठा रहल छियै तऽ बुन्दागत तऽ हरेक चीज होइ है हाउसके भीतरमे, लेकिन सम्मान ओहने पाबै है आ ओकरा कार्यान्वयन करनाइ तऽ सभामुखके आओर सरकारके काम है, है ने? हमरा आओर ई तऽ एकटा प्रदेश सभाके सदस्य मूल गार्जियन तऽ ओहिके सरकार आओर सभामुख छथिन, हुनका द्वारा ओकर सम्बोधित हेतै। अतेक घटना भेलै तऽ अपनेके ओहिठाम की जनता सब अपनेके पक्षमे छै कि विपक्षमे छै, केहन छै? जनता तऽ पूरा हाय हायमे रहै, जनता तऽ पूरे एकदम अहाँके वार्डाध्यक्षसँ हम आइए रहै छी, अहाँ वार्डाध्यक्षसँ जाउ बात करै लए, ओहिके समाजसँ जाउ बात करै, ओहिके जनतासँ जाउ बात करै लए, की कहि रहल है। एकटा जे समुदायसँ अपने छियै ओहि समुदायसँ एतेक तक आबऽमे आ आओर कहै छै जे भेदभाव विभेद सेहो चलि रहल छै, तेहन तऽ कहियो फील नहि भेल ने अहाँके? अहाँके अखन एकटा काल्हि बात उठौने छियै एहिपर तऽ बुझाइए हमरा मोबाइलमे हजारो फोन आयल है जेकि ई बुन्दा बात उठौने छी, ओहिके लागि धन्यवाद है जे हमरो पहचान एकटा मधेशमे झलकैए और एकटा मान्य बनले एकटा गर्वके चीज है। लेकिन कोई कोई व्यक्ति होइ नहि उडंट चल रहा है, ओ व्यक्तिके कतहु नहि पहुँचैत हेतै ओ अलग बात है, लेकिन हम अपना समुदायमे एकटा गर्वके सम्पत्ति छियै हम। जी की कहऽ चाहबै अपने? हुनका आओरके जे चीज पहचान देने हमर जसपा पार्टी नेपाल एकटा मुस्लिम महिलाके हम बहुत बहुत दिलसँ दिलसँ ओकरा सल्यूट करै लए चाहै छियै, धन्यवाद दै लए चाहै छियै, हमरा आओरके मुस्लिम भाषामे आदाब भी कहै लए चाहै छियै। बहुत बहुत धन्यवाद देवा चावल मान्य जी की हुनकासँ बात केलहुँ आ जे हुनका घरके अवस्था जे रहथिन ओसभ घरमे ओहि समयमे जे छै से हुनका सबके हुनके समुदायके किछु व्यक्ति द्वारा जे छै से हुनका सबके मारपीट जे छै से भेल छनि आ एहिमे हुनकर एकटा 8 महीनाके जे बेटी छलनि गर्भवती हुनको चोट लागल छनि। तकर बाद हुनकर भाइ सनेस लऽ कऽ आयल छलखिन, हुनको रहनि चोट लागल आ श्रीमानके सेहो एकदम जे छै से चोट पटक लागल रहै आ हुनका जे छै से अखन तक नहि प्रहरी एहिके छानबीन अखन समिति वा अखन सुनबे केलहुँ हुनकासँ कतऽ तक ई केसके जे छै से छानबीन गेल छै। जब आब एकटा चीज बड़का प्रश्नवाचक चिन्ह उठि चुकल अछि जे जाहिठाम दिनहुँ दिन देखै छियै कि मंत्री सब सुरक्षित नहि छनि, माननीय मंत्री सब सुरक्षित नहि छथिन, ओहिठामके आब जनता केना सुरक्षित रहतै, ई प्रश्न जे छै से आब मनमे उठि रहल छै सम्पूर्ण जनताके। अखनके लेल टीवी टुडेके विशेष रिपोर्टसँ हम चाँदनी विदा लेब, तब तक अपने सब देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।